भगवान, हमर दुल्हा हमरा कनिको नहि पसंद या, जबरदस्ती हमरा रखै लए चाहैया। हमरा नहीं रहबाक है दुल्हा लग, नहीं रहबाक है। कहाँ जाऊ हम भाई का, हमर पीछा कर रहल है। कहाँ जाऊ भाई का, हे भगवान कहाँ हम जाऊ भाई का। हमरा से दूर नहीं भाग जा तू, हमरा हवेली से भाग जाबे, लेकिन हम अपना इलाका से नहीं भागा जाबे। हमर पीछा करिए नहीं रहल या, करिए नहीं रहल। हम तोरा सिंदूर देने छियो, हम तोरा छोड़ देबो जान, लेकिन हम नहीं रह सकै छी, अहाँके साथ नहीं रह सकै छी। राख नहीं नहीं, हम कखनो नहीं रह सकै छी। एक 70 साल के आदमी के अपन हम दुल्हा कखनो नहीं मारि सकै छी। घर से उठा लेबो हम। हे भगवान, एकरा सब काम कहाँ कहाँ लुकाओ, हर जगह पर पीछा करे हो। मालिक कहू तो गोली मार दिया है। सरबा, वो हमार धर्म पत्नी है, मांग में सिंदूर देन छियै हम, ओकरा खरोच नहीं अबाक चाही, खरोच नहीं। जहिना आयल छलै ओनाहिते ओकरा पकड़े के छै, ओनाहिते पकड़े के छै। वाह वाह, जल्दी चल जल्दी। हे भगवती, हे भगवती, दरिंदा से कोना हम बच, कोना बच। अगर एक मिनट एकरा पिंजरा में फंस जा तो जिंदगी भर के लिए कैद हो जा। बचा लिया, कहाँ जाके लुकाओ, कहाँ जाओ, किनकर। कहाँ गेलै, कहाँ गेलै? यही तक तैयार छलै, यही तक तैयार छलै। हे भगवान, बुझाय आगे गेल, आगे गेल होतै। चल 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 दादी। कहाँ गेलू यौ? आबू ना, कहली कि कचौड़ी छानि देलियै है, तरकारी उरकारी सब धऽ देलियै है। हमरा दाइ के बड नीक लागै है पूरी। भऽ गेलै, भऽ गेलै सबटा व्यवस्था। हाँ हाँ भऽ गेलै। कहलियै खाली हाथे केना जैतियै, ताहि दुआरे नहि अहाँके कहलहुँ सनेस कुछ बना दियौ, पूरी बना दियौ, खीर बना दियौ, तरकारी बना दियौ, ताकि बेटी लग लऽ के जेबै तऽ बेटियो हमर खेत आ हमर जमाइयो खेतै। हाँ सही बात कहलियै। आइ देखियौ भगवान के लीला, एते दिन ओहि दरबार में हम खटै छलहुँ, आइ मजदूर बनि के, आइ देखियौ कुटुम्ब बनि के हम जेबै ओहि दरबार में। सही बात, सही बात। जल्दी दिया, समय नहीं छै, समय नहीं छै। लिअ, हे ओरिया के लऽ जायब। ओरिया सब्जी उब्जी छिलकै नहि, खीर सब छिलकै नहि। दऽ देलियै, पैक कऽ देलियै? दऽ देलहुँ। ठीक छै, हम चलै छी तऽ। कहलहुँ कि जायब तऽ हमरो दिया कहि देबै कि तोरा माय बड याद करै छलौ। जाइ छी तऽ दाइ के कहब। हमरा एको रत्ती नहि नीक लागैया। जाइ छियै तऽ सबटा बात कहबै, आ दाइ के हम कहबै फोन कऽ दी माय के से हम छै। फोन से हमरा बतिया देब। हाँ हाँ, हमरा बड़ा नीक लागल है बेटी। कुर्सी पर एना या एना के राखि लेब, हम चलै छी। हाँ हाँ। गदाइ गदाइ माल जाल पोसै में तनका भीड़ होइ छै। घास कर, भूसा कर, कुट्टी काट, माल के सानी बोझा, आ केहनो भीड़ में मेघ हुआ बुनी हुआ लोग घास काटे ला अबै। आ तब दूसर दूध होइ है तऽ मौगी सब की कहलक, देना दियौ 30 रुपए 25 रुपए, मुँह ने झरका देबै ओकरा जे 30 रुपए 25 रुपए देबै ओकरा दूध। आ देखी कते पानी लागल है एहि सबमे के, की करियै, एनी से जनेरी काटियै तऽ सब जनेरी काटि के लैये गेले छियै का। आ घासो हो गेलै बड़ा नीमन। आ मेघ बुनी के दिन में घास केना काटू, पानी लागल है का। देखै छियै ओहि बगल घास, भैंसी भोकरैत होतै घरे, हरियरी बेगर तऽ खैबे नहि करै छै। हाँ केदाइ केदाइ ई के है ये? या क्या थी या हां फफीदा चाची हां चाची चाची फफीदा चाची गे बाबू हमर की भेल या चाची हमरा जिंदा नहीं छोड़त इना इना बड़े हमरा जिंदा नहीं छोड़ दे चाची क्या ये बुआ क्या आ आइए दाय अहाँ के त बियाह भेल छल ढोरवा मालिक के घरे आ तब की आइ जनेरी मां के नुकायल छियै आ की अपन हालात बना लेन छी दाइया गे दाइ गे दाइ गे दाइया गे कते नीक छल या गे आ की भेल दाइया बोलू ना बोलू बाबू हमर सोना बोलू त बेटा बोलू त की भेल आ की कहू हम आगे चाची की हम कहू बोलू ना की बात आ कते निमन राजमहल में अहाँ के बियाह कर देन छल अहाँ के माय बाबू कते निमन होता छलिए त की बात आ अब त बाबू हमर बैठू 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 गेदाय गेदाय की भेल बोलू त बोलू ये चाची हाँ हर लड़की के माँ बाप अपना जनता में अपन बाल बच्चे के शादी नहीं के घर में करे ताकि हमार बेटे जिंदगी भर खुश रहे लेकिन हमार किस्मत देखिए केहन छे केहन हमार किस्मत है शादी करला के बाद सासुर में रहे के मन नहीं करे नहीं रहे के मन की करे करबे अब शादी बियाह हो गेल त ओतऽ रही के नहीं होय लेकिन चाची अहीं कहियो केना रहिए हमर माय बाबू तो बड़ निक सोचल के कि अपने गरीब छी ते ऊंचा घर में ते बड़का घर में हमर बेटी के शादी हो तो धन दौलत लग जिंदगी भर राज करे तो महल में रानी बनकर रहत लेकिन ये नहीं सोचल के कि एक नाबालिग हमर बेटी और एक 70 साल के आदमी के जोड़ी के ना मैच करते। ये बउआ हम तो वही अहाँ के घर देखी के दिन देखली हमरा वही नहीं पसंद रहे वही अहाँ के माय के कहली देखबे कल अहाँ के माय केना कऽ के हमरा पर बोला अहाँ के माय बाबू केकरो बात मानैया आँय लोक बेटी के बियाह शादी केलक तऽ जोड़ी मिला के कैलक नीक लागल अहाँ के माय बाप तो रुपया पैसा में भुला गेल समझबे नहीं कल बेटी हमरा 13-14 साल के कहाँ 60-70 साल के बुढ़वा से बियाह कऽ देलकी। वही कहियो केना ओहि घर में रहबै हम गे बाबू के कते नीक रहै छलै गे दैया आबै छलै तऽ चाची चाची कहने रहै छलै आ कोन हालात कऽ लेल छै जनेरी के खेत में गर्मी के मौसम में। चाची ओतबे नहि ओ दारू शराब पी कऽ हमरा साथे बहुत गलत बिहेवियर करे हमरा बड़ डर लगैत रहे बड़ डर लगैत रहे हम भागि गेली लेकिन तैयो हमर पीछा करते करते रबड़ते रबड़ते पता नहीं कहाँ गेले। हम लोग जनेरी में नुकाल ना हम जनेरी में नुका चलो चलो घरे चलो चलो चाची हम नहीं जेबे घरे हमर माय बाबू की कहता है नहीं कुछो कहते चलो हम समझब यहाँ के माय बाबू के कभी घर में नहीं जाए देवेला दोसर ठाम शादी बियाह कर नहीं चाची अगर वो हमरा घरे आबि जेते तब कहै छलै कतौ नहीं तोरा जिंदा छोड़बो कतौ नहीं छोड़बो जहाँ से होते तहाँ से उठा के लगे चले से आइए दाई त कथी करू चाची हमरा अपने घरे रह दियो ना हमरा घरे घरे रह दियो ना हम लुका के रह जा ओइ त ढोरवा मालिक से हमरो डर लगैया लुका के रह जा चाची नहीं केकरो ल बाचे ओका डकुबा देखै छी कैसन है के सुनू ना ठीक है हमर भूसा वाला घर है ओइ में अहाँ चुपे चापे रहम आ अहाँ के जखन हम खाय पिला देम खाइब ओइ घरे में रहम आ निकले निकले चलू ठीक छै हम जते कहबै दाई के तो दुख हो गेलै के दैया हैं कहाँ गए कहाँ गए अहाँ के बेटी अरे बेटी कहाँ गई यहाँ के बैसू ना बैठा बाद में कहाँ कहाँ गए अहाँ के बेटी। अरे पाहुन केहन बात करे छी दाई हमर एतऽ कहाँ एलै अहीं साथे ने गेल छलक दाई हमर। ए अहाँ के दाई हमर इज्जत पर काली पोत के आ घर से भाग गेल है। पाहुन केहन बात कर रहल छी हमर बेटी अभी 12-13 साल के ये अखन ओकरा दुनियादारी कुछ नहीं पता छै आखिर हमर बेटी गेलै त गेलै कत्ता अहाँ ने खोजलियै हमरा बेटी के खोजलियै ने हमरा बेटी के खोजला नहीं हम त काफी दूर तक पीछा केलौं काफी दूर तक हमर स्टाफ और हम लेकिन कतौ ना पुनः पता गेल था पता नहीं लागल। कहलियै रोशन बौआ हां जल्दी सब गेट खोला ना कनी कनी जाय के है हमरा। कहलू दुलार काका मालिक नहीं छथिन घर पर। मालिक नहीं छथुन घर पर। हाँ बुझहक मालिक कतऽ चलि गेलखुन से कक्का हमरा नहीं पता, लेकिन अंदर कोई नहीं छै। कोई नहीं छै? ना। हमर बेटियो नहीं छै? ना। बुझहक बुझहक हमर बेटी आब पाहुन कतऽ चलि गेलखुन? आय हमरा बुझाइया पाहुन गेल हेथुन हमरा बेटी के लऽ कऽ बाजार सब घुमबै लए, कतऽ घुमबै लए लऽ गेल हेथिन। कहलिया के बौआ, हाँ ई ले ई सनेश के मोटा हमर बेटी एतऽ न। हाँ तऽ दऽ दिहक। ठीक है कक्का, ठीक हम। हाँ चलै छियै। हाँ जा जा चलै छियै। हाँ ठीक है। हे भगवान, हमर बेटियो नहीं छै घर पर, नहीं पाहुन छै। कहलिए मुलाकात अपना बेटी से कऽ के जायब, भेंट घाट कऽ के जायब, आ से देखक घरे पर नहीं छै तऽ ककरा से हम मुलाकात करिए। चाची हमरा तऽ बड़ डर होइया एहि बात के लऽ कऽ कि कहीं ओ सब खोजते खोजते ओतऽ तक आबि जेतै तब तब की होतै? अहाँ चिंता नहीं करू, ओकरा सबके थोड़ा ही पता है जहाँ हमरा अंगना में छियै। आँय ओ सब की जानी गेलै, हम तऽ अहाँके चोरा के नहीं रखने छी अपना अंगना में। अरे चाची पैसा वाला आदमी कुछ भी कर सकैया, हमरा डर होइया। आखिर कब तक हम एना रहबै नुका नुका कऽ, कहिया तक? ई बात अहाँ सहिए कहै छी। ये दाइ एगो बात कहू, हम अहाँके अंगना जाइ छी, अहाँके माय बाबू से बात करै छी, कहीं बात मान जाय सब। हाँ माय बाबू से की बात करबै? हाँ की बात करबै? की कहबै हमर माय बाबू के? कहू ने की कहबै? इएह कहबै कि फोफी दाई के आब ओहि घर में नहीं जाय दियौ, अतै रहै दियौ, किया तऽ ओ लड़का ठीक नहीं छै, ओकर घर ओ मरता एकदम हैमान है, आ इंसान नहीं है, जानवर है, जानवर आदमी के कोनो के खा जाए वाला वो इंसान है। ये चाची हमर माय बाबू के समझ में कोई भी बात नहीं हेतै। अगर कनको समझ जे रहते ना हमर माय बाबू के तो हमर नाबालिग में शादी नहीं करते। कते कहत रह गेलिए कि माय गे बाबू हमर पढ़े के उम्र है, हमरा पढ़े लिखता, तैयो शादी करवा देला हमरा। जो तू ओहि घर में राज करबे, राज रानी बन कर रहबे। इहो नहीं सोचल गए कि हमर बेटी के उम्र ओहि आदमी के उम्र में जमीन आसमान के फर्क छै। इहो नहीं देखल के अब की हम करू से कुछो नहीं फुराया। अहाँ कहै छी जे माय बाबू के नहीं कहेला, तहन समझ आगे के समय अहाँ केना काटबै, केना व्यतीत होत आगे के समय? कई दिन हम चोरा नुका के अपना घरे रखब। से तऽ सही बात कहै छी चाची, आगे के जिंदगी हमर कोना बीतते, हमरे कुछ न कुछ सोचे पड़ते। लेकिन हम तो एजुके पढ़ल लिखल लड़की छी, अब आगे कोई न कोई ठोस कदम हमरे उठावा पड़ते। हे भगवान, हमर बेटी कत्ता चलि गेलै घर छोड़ के। हम मालिक से द्वारा बियाह शादी कर दिलियै कि हमर बेटी ओतऽ शादी बियाह कऽ के जेतै तऽ सुखी से रहतै, हमरा बेटी के कोनो दुख तकलीफ नहीं हैत। हे भगवान, तू हमर बेटी के रक्षा करिए, रक्षा करिए। बुझह ये कोनै कथी लै छी अहाँ? की भेल, किया कोनै छी अहाँ? चलो बेटी लग गेलियै तऽ बेटी से भेंट मुलाकात भेल। कहाँ भेल, कहाँ भेल भेंट मुलाकात? कते आशा लऽ कऽ गेल छलहुँ जे बेटी लग जाइ छी कनी बेटी से कनी बतियाब, आ से देखब छेबे नहि छलै, दाइयो नहि छलखुन आ नहि पाहुने छलखुन। कत्ता से रहतै, कत्ता से दाइ अपन घर छोड़ के भागि गेलै। घर छोड़ के भागि गेलै? ई की बात बाजि रहल छी अहाँ? हमर बेटी घर छोड़ के भागि गेलै? हाँ, पाहुन आयल छलखिन हँ और कहे छलखिन कि अहाँ के बेटी हमरा मुंह पर काली पोत के घर से भागि गेल। हे भगवान, ई की हम सुनि रहल छी? ओना के हम अपना बेटी के ओहि मालिक के साथे विवाह केलहुँ कि हमर बेटी ओहि घर में ओहि राजपाट के मालकिनी बन के रहत, खुश रहत, आ से हमर बेटी ओ घर छोड़ के भागि गेलै, घर छोड़ के भागि गेलै। आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? नहीं हमरा ओतऽ एलै, नहीं मालिक ओतऽ छथि, तऽ गेलै तऽ गेलै कतऽ? हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया, किछु समझमे नहि आबैया। 14 साल के हमर बेटी यऽ, ओ तऽ अखन नादान छै, अखन तऽ एहि सबके बारेमे कोनो ओकरा जानकारियो नहि छै। घर छोड़ के कथी लए भागि गेलै? घर छोड़ के? अरे एतबे नहि, मालिक कहलखिन अगर 24 घंटा के अंदर में अहाँके बेटी नहि मिलत तो हम किछ से किछ कर देब, से हमरा धमकी दऽ के गेल मालिक। हे भगवान, ये ना, अहूँ अगल बगल में कतौ पता लगाउ ना, देखियो ना कतौ खोजू ना अपना बेटी के कतौ है। हम सगरा खोजे जाइ छी। हमहूँ कनि तैयार से हम पता करै छियै आखिर कतौ है हमर बेटी। जाओ जाओ तो जाओ अगल बगल में पता करियो। हम सगरा खोजे जाइ छी। जाओ जाओ। हे भगवान, जहाँ भी कतौ हमर बेटी होइए खाली नीक जकाँ रहे हमर बेटी, नीक जकाँ रहे। कहलो एगो एफआईआर दर्ज करू। क्या हुआ? एफआईआर दर्ज करू एगो। क्या बात है? बात ई छै कि हम अपन शादी से खुश नहीं छी। नए नए हमर शादी भेल, लेकिन अपन शादी से हम खुश नहीं छी। हमरा दुल्हा पसंद नहीं है, पसंद नहीं है दुल्हा। शादी कैसा हुआ था आपका? लव मैरिज या अरेंज मैरिज? शादी अरेंज मैरिज। हमर माय बाबूजी करबेलखिन शादी, लेकिन ओहि घर में हमरा नहीं रहबाक है। तो शादी तो सबके राजी खुशी से हुआ, तो फिर क्या दिक्कत है? सर यहाँ तो बात है अपन गांव समाज में बर बुजुर्ग अपना मन से बर खोजे छथिन। एको बेर ने बेटी से पूछे छथि कि हाँ बेटी तोरा ई बर पसंद छौ कि नहीं पसंद छौ। बस अपने मन से खोज कर लड़की के शादी करवा देल जाय छै कि बेटी के कोई अरमान नहीं होइ छै, बेटी के कोई सपना नहीं। से बर बुजुर्ग कनको नहीं बुझे छै। सही कहिए सर, उ लड़का एकदम एजेड है, ये कहाँ मिले 13-14 साल के, और वो लड़का है 60-70 साल के। तो 60 साल का है? हाँ। इनका क्या बोलिए आप, 13 साल का? हाँ। और ये तो नाबालिग हुई, और नाबालिग लड़की से विवाह, ये तो बाल विवाह हुआ। तो बाल विवाह ये तो कानूनन अपराध है। इनके मम्मी पापा को तो सोचना चाहिए था ना। वह तो बात है सर, हमारे माँ बाबू कुछ सोचबे नहीं केलखिन, कुछ नहीं सोचलखिन, कुछ समझलखिन। अच्छा आप लोग चिंता मत कीजिए, उनको हम जाकर समझाएंगे, ठीक ना? दारू किया पी रहलियै? दारू पीना बंद करू। अरे जे भागि गेलै ओकरा बारे में सोचना की। अरे हम तो कहै छी दोसर विवाह कऽ लिअ, छोड़ू ओकर चक्कर। मनसुखा ओकरा कोई कीमत पर नहीं छोड़ सकै छी हम, कोई कीमत पर नहीं। कियाकि वो हमर जान छै, वो हमरा दिल जिगर और धड़कन में बसै छै, धड़कन में। वह खातिर तो आइ तक हम विवाह शादी नहीं केलहुँ, लेकिन जकरो से विवाह शादी केली वो हमरा धोखा दऽ कऽ चलि गेल, धोखा दऽ कऽ। ताहि दुआरे ओकरा सिवा हम दोसर पर नजर नहीं डालि सकै छी मनसुखा, दोसर पर नजर नहीं डालि सकै छी। मालिक कते दिन तक ओकरा इंतजार में रहबै? मनसुखा सोना के परख सोनारे जनै छै, और हमरा नजर में वो खरा सोना छै, खरा सोना। ताहि दुआरे राति दिन हम ओकरे चक्कर में हम शराब पी रहल छी, ओकरे चक्कर में। मालिक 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 चुनालाल काका आओ, चुनालाल बाबू आओ। मालिक जेहन काज हमर बेटी केलक ओहिसे हम अपने शर्मिंदा छी, हम अपने शर्मिंदा छी। ओहिके लए के मालिक माफी मांगै छी आपसे, माफी मांगै छी। माफी की मांगब हमरा से, की मांगब हमरा से माफी? अहाँ तो हमर इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा माइक में मिला देलहुँ। जे आदमी हमरा ऊपर उंगली नहीं बता सकै छथि, आंख उठा के ताक नहीं सकै छथि, उ आदमी से हमरा हवेली पर आकर ताना मारैया कियाकि तोर बहू भागि गेलौ घर छोड़ कऽ। कथी लजे वाला बात भेलै? सबसे बड़का धोखेबाज अहाँ छी। यदि अहाँ के बेटी के हम नहीं पसंद छलहुँ तऽ किया विवाह शादी करबेलहुँ? आज में धूला झोंक कऽ। और ओकरे चक्कर में हम राति दिन सोचैत रहै छी, ठीक से सुति नहीं पबै छी, ठीक से खाना पीना नहीं खा पबै छी, और ई शराब पी पी कऽ केनाहितो हम जीव रहल छी, केनाहितो। मालिक हम तऽ एहि सोच के एहि घर में हम अपन बेटी के विवाह केलहुँ कि हमर बेटी एहि घर के राजरानी बनल रहतै, जिंदगी भर खुश रहते हमर बेटी। लेकिन हम नहीं सोचलहुँ कि हमर बेटी एक दिन हमरे नाक कान कटा के नाक कान कटा दे। मालिक जे भेले से भेले बात के बिसरि जाओ मालिक। हम अपन बेटी के तरफ से हम अहाँ से माफी मांगे छी। केना हम बिसरि जाओ, केना हम बिसरि जाओ? चुन्नालाल बाबू यदि अपन अहाँ भला चाहे छी तो अपना बेटी के ढूंढ के लाओ, जतऽ कतऽ होय लेकिन ओतऽ से ढूंढ के लाओ, तखने अहाँ के भला है, नहीं तो बात बहुत बुरा है। अरे तुरी के केहन समय आबि गेलै हन, दुओ दिन होइ छै विवाह के आ से भागि जाइ छै। एनाहिते इतना ललबा के मना हम केने छलियै, ढोरबा से केलकै ई शादी। ढोरबा तऽ हाई फाई छलै, एहि लोभमे ई फँसि गेलै ठगर पार्टी के अथीमे। उमर पर नहि देखलकै, कहाँ आबै छै 13 साल आ कहाँ आबै छै 60 साल से ऊपर हेतै, आ तकरा जे ई शादी कऽ लेलक। जे ओकर के सपना छलै से कखनो नहि पूरा भऽ सकै छै। केना ने केना भागि गेलै, यरबा भतरबा के रखने छलै तब ने ओ भागि गेलै हन। बाप रे बाप, एहन समय आबि गेलै। महंगा हो गेल है, कुछ कही के नहीं। 500 रुपया लेके जाइ छै, झोरो नहीं भर। ए कन्या, कथी भेलै? हम एगो सुनू ने, एगो बात कहै छी। की बात? चुनलबा नहि छलै? हाँ। आ ढोरबा से शादी केने छलै बेटी चुनलबा। हाँ, ओ भागि गेलै। भागि गेलै? हाँ, अहाँके मालूम छलै? कथी कहै छथिन ई गाँव के बात? कथी मालूम? अंडा रहै छै पेट में, बच्चा उड़ियाइ लगै छै। के हिनकरा कहलकन? हाँ ए, हम पूछै छी अहाँ से आ तब ने अहाँ बतबै। अहाँ तऽ जाइ छलियै ने अगना? अरे हम जाइ छलियै, आब नहि जाइ छियै अगना घर। की करे जाउ, हमरा अपना काम काज से फुर्सते नहि होइया, हम दोसरा के अगने अगने कथी करे जाउ? बुझलिया तऽ बताउ ने अहाँ। हमरा नहीं है पता, हम कहाँ से बता दिए? हम यहाँ पता खबर लेबे जाइ छी गाँव में। हम डकिया छी जे अगने अगने जाइ छी पूछे ला कि तोरा घरे है, तोरा घरे की भेला, तोरा घरे नहीं की भेला। जते जते मौगी के बात रहे छै रिपोर्ट तते मर्द के नहीं रहे छै। अच्छा अच्छा, हिन बैठल छथिन यहाँ पर, हिनका पूरा गाँव के खबर लै छथिन। हमरा इतना काम नहीं है जे दुनिया के खबर ली। बुढ़वा पूछे छी हमरा जे ओकर बेटी के देखलियै तऽ हम चोरा के धैने छै, कहि देबै तऽ बुढ़वा तऽ पूरा गाँव में हल्ला कऽ देतै। हम बुढ़वा के बात नहि छी जाइ छी। हम जाइ छी ने, हमरा सब्जी लाबे जाइ के है बाजार। हियाँ सब्जी ला जाइ छी? हाँ। तखन सही बात हम पुछलियै आ से ने हमरा ई बतेलक कन्या, की बात छै से। की भेल? मालिक लग गेलियै तऽ किछु बात केलियै मालिक जी से? अरे की हेतै, की हेतै? जय मालिक लग हम वर्षों से काज केलहुँ, अपन भेलू बना के रखलहुँ, भेलू के तऽ पल भर में तोड़ि देलक हमर बेटी, पल भर में तोड़ि देलक। मालिक तऽ हमरा से ततेक ने नाराज भऽ गेलखुन, ततेक ने नाराज भऽ गेलखुन कि आब हमर मुँहो देखे ला नहि चाहै छथुन। कहै छै कि चुनलाल जब तक तू अपना बेटी के नहीं हमरा उतार तब तक तोरा से हम बात करे ला नहीं चाहै छी। ई बात बोललखिन मालिक? की करबै, की करबै? कोई है घर में? दरोगा बाबू, दरोगा बाबू क्या है लेके? कथी ला एलखिन दरोगा बाबू? कुर्सी ला, कुर्सी ला। आप लोग भी आओ बाबू। दाई, दाई। फोफी बेटी, फोफी। दाई, दाई। बाबे चल गेल चला, कतौ चल गेल चला, तोरा कते कम खोजलियौ, कतौ कतौ नहि खोजलियौ। तू कतौ चला बेटी? ई दरोगा बाबू के नक्षत्रपुर वाली के साथे। नक्षत्रपुर वाली? अहाँ हमरा दाई के जरा कहाँ के कतौ मिल गया? कहाँ गेल छलै बेटी बता ना हमरा, तू बता ना, हम तोर बाप छियो ना। कतऽ छलै? हाँ बाबू, तू हमर बाबू छा, बाबू छा ना है। माँ बाप तो अपन बाल बच्चा के हर एक बात बिना कहले बुझले है, लेकिन तू दोनों केहन भऽ गेला बाबू, केहन भऽ गेला। जा ना तो हमर उम्र के ख्याल केला और ना हमर कुछ एक एहन व्यक्ति के साथ शादी का तो सब भेज देला जे कि हम कहियो सपना में नहीं सोचने रहे। आजकल के माँ बाप सब बेटी के बोझ बुझे लगले, सोचे बेटी के शादी कर देली, हमर माथा पक्का भार खत्म हो गए, हम जिम्मेवारी से मुक्त हो गए। लेकिन बाबू कोई बेटी के बारे में कखनो नहीं सोचे। बेटी के भी कुछ इच्छा हो छे, कुछ सपना रहे छे, लेकिन ना सब इच्छा दबा दिल जाए। बस माँ बाप के जे बोर के साथ मन होए, जेहन मन होए तेहन के साथ शादी कर दे और सासुर भेज दे। जहिना एक पंछी बंद पिंजरा में छटपटाइत रह जाए छे, उ चाकर भी कहियो आजाद नहीं भ पावे छे, तहिना एक बेटी विवाह के बाद उ अपन सासुर में तड़पैत रह जाए छे, छटपटाइत रह जाए छे, चाकर भी कुछ नहीं कर पावे छे, वो पिंजरा में कैद भ के रह जाए छे बाबू, कैद भ के, कियाकि वो वही इंसान के साथ रहे छे जेकरा ने उ जाने छे, ने पहचाने छे, और ना वो इंसान ओकरा पसंद रहे छे। तो एक बेटी सासुर में तरफ भी नहीं करते, कहाँ से सुखी जिंदगी बीतेते बाबू। अब तू एक और तू तो हमरा एहन आदमी के साथ शादी क के भेज देला जिनका साथ हमर जोड़िए नहीं मेल खाए छे, जे हमर बाप बीती उम्र के लगते ओकरा साथ तू शादी क के हमरा ससुर भेज देला। अब तो को हमको ना खुश रहबे बाबू, उ तो इंसान ना हैवान छे, हैवान ना हमर मजबूरी बुझे छे, ना हमर मासूमियत। बस वो अपन शौक पूरा करे पर लागल रहे बाबू। ओतऽ देख देख के हमरा डर होइत रहे, हम तड़पैत रहे छी, छटपटाइत रहे छी, लेकिन तैयो हमरा पर दरस लेकिन कोई आवे हम कहो हमर घर में केना रहबै जिंदगी भर खुश केना रहबै। क्या मतलब नहीं है, नाबालिग लड़की को शादी किए है, नाबालिग लड़की यानी कि बाल विवाह। मालूम है आपको बाल विवाह कितना कानूनन जुल्म है, है? चाहेंगे तो सभी को घसीट के जेल में बंद कर देंगे। लो चलू, लो चलो, हमरा दोनों प्राणी के जाकर जेल में बंद कर। अरे तो क्या करेंगे, काम में वैसे किया तो नहीं करेंगे जेल में बंद। लेकिन न जाए से पहले एक बात के जवाब दे दिया दरोगा बाबू। अरे कहे छै कि अपना मिथिला में दहेज बंद हो चुकल छै, लेकिन अखन तो गांव समाज में बिना दहेज के तो विवाहे न होय छै। अरे जहाँ जइयो दरोगा बाबू तहाँ बेटा वाला सब 10 लाख कोई मांग केलक, कोई 15 लाख मांग केलक, कोई 20 लाख मांग केलक। अब है कहियो ये काम आदमी, एक गरीब आदमी कतऽ से ओते रुपया जुटेतै आ कतऽ से बेटी के विवाह करतै। अरे साहब वो सब बराबर है, लेकिन इनका उम्र भी देखना चाहिए ना। उनको 60 साल के लड़का के मजबूरी के कारण दरोगा बाबू एक बेटी के बाप की करे छे त नांगर लूल कना एजेंट दूती तीती बार खोज के अपन बेटी के विवाह क के छिक्का पार भ जाइए, माथा के बोझ हटा लैया। आ उहे हम केलहुँ, हमरा पास नहीं ओते रुपया होते, नहीं नीक घर में अपना बेटी के विवाह करतहुँ, ताहि के चलते हम मजबूरी के कारण वही एजेंट बर खोज के अपन बेटी के विवाह क के अपन फ्री भ गेलहुँ। हम कौन गलती के लिए दरोगा बाबू आए, कौन गलती के लिए? अरे बाबा ये भी सोचना चाहिए ना वो लड़की रहेगी कि नहीं उस घर में, सोचिए आप ये भी। वाह वाह वाह, जिसको खोज रहे थे दिल्ली दिल्ली, वो घर में ही पड़ा है बिल्ली। क्या महफिल सजा है, हैं? अरे वाह, यहाँ तो दरोगा जी को भी बुलाए हुए हैं। क्या दरोगा जी, नए नए लग रहे हो? जी जी, नए नए हैं। मेरे हवेली पे नहीं आए हो क्या? आएंगे जरूर, बुलाते हैं। देखो, थाना में भी कोई भी नया दरोगा आता है तो सबसे पहले मेरे हवेली पर जाके सलाम ठोकता है ना? तो आप बुलाए नहीं तो हम आएंगे कैसे? बोलिए। तू आ जाना, चाय पिलाएंगे तुमको। बिल्कुल आएंगे, आपका आदेश। बैठो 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 बैठो। हाँ, तो बाप बेटी का मिलन हो गया हो, माँ बेटी का मिलन हो गया हो, तो आप पति पत्नी का मिलन होने दीजिए। खबरदार! क्या बोल रहे हो? क्या सोच रहे हो? संभाल के बात कर। क्या सोच के शादी की है बोलो? मैं ढोरायपुर का जमेदार हूँ। कुछ भी हो, क्या सोच के शादी की आप इनके साथ? अपना उम्र देखे, इनका उम्र देखे आप। शादी सबके सामने हुआ है, इसके मांग में मैं सिंदूर दिया हूँ, मंगलसूत्र पहनाया हूँ, 7 फेरा लिया हूँ अग्नि का, तब जाके शादी हुआ है। कोई अरे तो ये तो बालिग है ना? क्या ये तो बालिग थी ना? थोड़ा भी सोचिए आप। ये हम नहीं जानते हैं, वो तो उसका पिता जानेंगे। मतलब कानून का हाथ जानेंगे। कानून को आप हाथ में ले लिए हैं, हथकड़ी लगा के जेल में बंद कर देंगे ले जाके। अभी क्या दरोगा? क्या दरोगा? दरोगा साइलेंट हो जाओ। क्या साइलेंट हो गए? साइलेंट हो जाएंगे। आज तक कानून का कोई वैल्यू नहीं किया। आप ही कानून मतलब बनाए हैं। हाँ, आप ही बनाए हैं। पैसा है मेरे पास, पैसा ऐसे दिखाएंगे। अरे पैसा के सामने कानून जो है नीचा हो, कानून को झुकना पड़ता है पैसा के सामने। ज्यादा बात मत करो, नहीं तो अरेस्ट करके लेके चले जाएंगे जेल में। मनसुखा जी मालिक को अरेस्ट करेगा। अरे हम लोग भी कब से भौंकने लगे शेर। हम यहाँ आए हैं तो दुल्हन लेकर ही जाएंगे। हमरा बेटी का छोड़ दिया, हमरा बेटी का छोड़ दिया। हमरा से बहुत बड़का पाप हो गया। सही बात, बहुत बड़का गलती। सही बात, हमरा बेटी के नहीं लेके जाओ। जे अपना बेटी के बारे में एको रति सोचलो न समझलो और अहाँ के साथे विवाह कर देलो, जे कि हमर बेटी नाबालिग आ नाबालिग के विवाह बाल विवाह हो छै। आ बाल विवाह तो बुझते छै डरबा बाबू कि एक कानूनन अपराध होइ छै। हम बहुत बड़का अपराध केलहुँ, बहुत बड़का अपराध केलहुँ, ताहि दुआरे लऽ के जाओ हमरा दाई के। हाथ जोड़ के क्षमा मांगे छी, हमरा से बहुत बड़का गलती भ गेल। अब गलती का एहसास हो रहा है। पहले सोचना चाहिए आपको, पहले सोचना चाहिए ये बाल विवाह है। आपने सोचा ये बात को? जे नहीं सोचलो। लेकिन आपकी बेटी रात का नींद दिन का चैन मेरा छीन लिया है। मैं इसके चक्कर में बर्बाद हो गया हूँ, शराब पी पी कर इतना धूत हो गया हूँ कि हमेशा इसके बारे में सोचता रहता हूँ। मैं इसके बारे में सोचता रहता हूँ। ढोरा बाबू सुनिए एक मिनट, हम तो बोल रहे अभी भी इनका पीछा छोड़ दीजिए आप। हाँ ढोरबा मालिक, हाँ हमरा बेटी के भूल जाओ, हमरा बेटी के भूल जाओ। जे भेले से भेले, ओहि बात के बिसरि जाओ। अब अहाँ खुशी खुशी अपना घर जा सकै छी। मालिक, मालिक क्या है? अरे हम तो कहै छी अहाँ के पास तो धन दौलत यऽ, रुपया पैसा यऽ, आ जेकरा हाथ में पैसा के गर्मी होइ छै ओकर तेवर तो अलगे होइ छै। छोड़ू एकरा। सही बात बोल रहे हो मनसुखा, सही बात बोल रहे हो। अरे अपना तो कैश है तो पूरा ऐस है। लेकिन चुनाल बाबू मेरे साथ धोखेबाजी कर लिए हैं, लेकिन दूसरे साथ मत करना, नहीं तो जिंदगी बर्बाद हो जाएगी आपकी। चल हट। नहीं कर, नहीं कर, अब तोरा घर में नहीं जा दिलियो। अब हम अपना पास रखबो, तोरा अपना पास रखबो। अरे वाह चुनाल बाबू वाह, यही जो काम आप आज किए हैं वही जो कुछ दिन पहले आप किए होते तो ऐसा तो इस लड़की के साथ नहीं होता है। इनका जिंदगी तो बच गया ना अभी। सही बात कहिए, सही बात कहिए दरोगा बाबू, बहुत बड़का गलती हम कर देने छलहुँ जे आइ अहाँ आबि के हमरा आँखि परका पट्टी हटा देलहुँ, आँखि परका पट्टी हटा देलहुँ। वही ना, अभी खेलने खिलाने का इनका समय है, तब आपने इतने ही छोटी सी उम्र आपने शादी कर दी। छुटकारा पा ली अपने बेटी से। लेकिन दरोगा बाबू अभी हम गलती हम नहीं कहियो करबै, नहीं कहियो करबै। अब हमरा तो सीख मिल गेल कि एहन तरह के काज बाबू कखनो नहीं करबाक चाही। अब आपको पढ़ाई लिखाई करना है, अपने करियर पर ध्यान देना है, ठीक ना? जी। हैं? चलते हैं चुनालाल बाबू, ठीक है, ख्याल रखना अपना। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, एहि तरह के घटना अपना समाज में अखनो देखऽ के मिलैया। जी हाँ, दहेज के डर से अखनो बहुत एहन माँ बाप छथि जे अपना बचिया के विवाह एहन घर में कऽ दै छथिन कि पूरा जिंदगी ओ बचिया कनैत रहै छै। जेनाहिते पिंजरा में एक पंछी चलि जाइ छै और जिंदगी भरि आजाद होइके लेल तड़पैत रहै छै, तेनाहिते विवाह के बाद एक बेटी चाहे कभी किछु नहि कऽ पबै छै और ओहि व्यक्ति के साथ जिंदगी गुजारऽ पड़ै छै जे व्यक्ति के ओ नहि जानै छै, नहि पहचानै छै। तऽ दर्शक बंधु, हम तऽ इएह कहऽ चाहब कि गाँव घरमे अखनो जे बूढ़ बुजुर्ग व्यक्ति छथिन ओ लड़का देखऽ लए जाइ छथिन। बड़ बढ़िआँ जे अपन संस्कृति छै, जे परम्परा छै, सब किछुके देखैत हेबाक चाही बियाह दान, लेकिन एक बेर ओहि बचियासँ भी पूछि लेबाक चाही, ओकरो भी किछु सपना छै, एक बेर ओकरो भी देखा देबाक चाही, एक बेर दुनूके जोड़ी भी देख लेबाक चाही कि दुनूके जोड़ी मिल रहल छै कि नहि। एक तरफा विवाह नहि हेबाक चाही। तऽ अहाँ सबके ई वीडियो केहन लागल जरूर कमेंट में बतायब और इएह तरह के मोटिवेशनल ज्ञानवर्धक वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel AM film production के अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चुनालाल कॉमेडी के भी अपने सब फॉलो करू। फिर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।